राजकमल एक्के गो जन्म लेलनि आ मात्र 38 वर्ष धरि एहि धरतीपर एहि मृत्यु भुवनमे रहलाह, परञ्च एहि अड़तीसे वर्षके अवधिमे मैथिली साहित्य, हिन्दी साहित्य वा बङ्गला साहित्यमे हिनकर जे योगदान, हिनकर जे सराहनीय, हिनकर जे जे कदम ई जे उठेलखिन से अविस्मरणीय अछि। हम अहाँ सबगोटा पढ़ै छी, जखन पढ़ै छी तऽ पढ़लाके बाद जे छै से अपना सबके सबगोटाके ई आश्चर्य लगैए जे एतेक कम अवस्थामे एतेक चीज केना लिखलखिन। वास्तवमे राजकमल सन लोक साहित्य जगतमे बहुत बिरले अबै छथि आ बारम्बार हुनका श्रद्धा सुमन हमसब दैत रहै छिअनि। तऽ आइ कथा यात्रामे श्रोतागण राजकमल जीके एकटा रचना हम अहाँ सबके समक्ष राखि रहल छी। रचनाके शीर्षक छियै दमयन्ती हरण। तऽ बेस लेल जाउ ई रचना, रचनाके पश्चात अपन प्रतिक्रिया राखब। चाहक दोकानमे बैसि सिगरेटक धूम शिखामे जेहन पात्रक सृजन कयल जाइत छैक से नहि थिक हमर पात्र। हमर पात्र थिक बसन्तगंज स्टेशनसँ 4 कोस पर बसल गाम रामपुर आ पात्री थिकी बंगालक अकाल, कलकत्ताक दंगा, देशक बँटवारा, कोशिकाक बाढ़ि, चिरसंगी मलेरियाक मारल दमयन्ती दम्मो अथवा दमिया। नवकी मामी जखन 3 बेर लिफाफ आ 2 जोड़ा पोस्टकार्ड पठौलनि तखन रामपुर आयल छलहुँ हम। बी ए के परीक्षा समाप्त भऽ गेल छल। मस्तायल साँढ़ जकाँ सौंसे रामपुर बौआइत रहैत छलहुँ। मुदा एक दिन साँझखन जेना अपने मोने पएर ठाढ़ भऽ गेल हमर। साँझक समय धारक कात छह-छह करैत घाट पर राखल नावमे बैसल 23-24 वर्षक एकटा युवती सूर्यक अन्तिम किरण वातावरणमे सिन्दूर छिड़ियाबैत छल। फूल भैया ओहि पार जेबह? वेद व्यासक मत्स्यगन्धा बिसैत हमरासँ प्रश्न कयलनि। प्रश्नक निर्भीकता, एकान्त काव्यमय हँसी आ फूल भैयाक परिचित सम्बोधनसँ हर्षे नहि, आश्चर्य पर्याप्त भेल हमरा। के थिक एहन ग्राम्य मर्यादाहीन युवती? हमहूँ सौतार सभक टोलपर जाइत छी, दूध अनबाक अछि। बाटे तकैत छलहुँ जे कियो आबय तऽ ओहि पार जाय। घुरैत काल अन्हार भऽ जाइत छै। नहियो जयबाक हो तैयो चलू ने फूल भैया, अपरिचिता पुनः बाजलि बाजल। अन्हारमे हमरा सङ्गे घुरैत अहाँके डर नहि होयत? परम उदण्डतासँ हम प्रश्न केलियनि। पुरुषसँ हमरा नहि डर होइत अछि। एतबा कहि कऽ ओ रेलगाड़ीके भीख मङ्गैत छौड़ी सब जकाँ निर्लज्जतापूर्वक हँसऽ लागल। जेना भक्क दऽ नीन टूटि गेल, आब एको क्षण एहिठाम रहब उचित नहि। इएह विचारि उनटे पएरे गाम दिस विदा भऽ गेलहुँ। एको बेर घुमि कऽ नौका स्थित अप्सरा दिस तकबाक इच्छा आ साहस नहि भेल हमरा। तऽ की गामोमे ई सब होइत छै? मोन विचित्र वितृष्णासँ झरकऽ लागल छल। आँगन आबि कऽ चाह पीलहुँ। दलानपर कने काल धरि ताश खेलाइत रहलहुँ, मुदा मोन जेना औनाइत छल हमर। गामसँ कनिए हटि कऽ छैक एकटा पुरान शिव मन्दिर, ओम्हरे विदा भेलहुँ। मन्दिरक ओसारेपर छलहुँ कि भीतर कोनो स्त्रीक स्वर। भीतर पैसलहुँ। आजुरमे टटका तोड़ल कनैलक फूल आ बेलपात धेने वएह नौका स्थित अप्सरा, वएह व्यासक मानस पुत्री मत्स्यगन्धा पूजा कऽ रहल छल। हमरा देखिते लज्जा आ वेदनासँ कुण्ठित भऽ ओ पूजा घरसँ बाहर भऽ गेली। एक बेर हुनका लगसँ हम देखलियनि, श्यामांगी, पीठ धरि झुलैत केश राशि, पातर देह, हाथमे लाहक 3टा चूड़ी, कोनो गहना नहि, किन्तु माटिक दीप सन आभामय रूप। हमरा देखिते हुनकर भागि जयबाक एकटा आओर कारण। हम जखन मन्दिरमे पैसलहुँ तऽ ओ विह्वल स्वरे महादेवसँ प्रार्थना कऽ रहल छल। संस्कृतक कोनो मन्त्र नहि छलै, विद्यापतिक कोनो नचारी नहि छलै, साधारण भाषामे एतबे शब्द, हे महादेव, 4 दिनसँ हमरा आङनमे चूल्हा नहि जरल हँ। आइ हमरापर, हमरा मायपर दया करू, हे देवता, भूख पियास नहि सहल जाइत अछि। आर एतबा कहबाक पश्चात अनचोक्के हमरा देखि कऽ ओ काँपि उठली। एक्के बेरमे आजुरक सभटा फूल फुलपात शिवलिङ्गपर उझिल पड़ा गेल। एक्के बेर मोनमे बड्ड क्रोध भेल हमरा, मुदा ई नहि सूझल जे ककरापर क्रोध कयल जाय, किएक कयल जाय। फल एतबा भेटल जे सौँसे राति जगले रहि गेलहुँ हम। सौँसे राति जगले रहि गेलहुँ हम। नीन्द नहिए भेल। रहि रहि कऽ मोन पड़ए ओहि पार जयबाक आतुर निमन्त्रण, फूजल केश पाश, आँजुर भरि कनैलक फूल, हे महादेव, भूख पियास सहल नहि जाइए। दोसर दिन भोरे अपन बाल संगी जयभद्रक दलानपर चाह पीबैत शतरंज खेलाइत छलहुँ। बड़ी कालक पश्चात इनार दिस ध्यान गेल। वएह अपरिचिता पानि भरि रहल छलीह। जयभद्रसँ पुछलियनि जे ई के थिक यौ जयभद्र भाय? कियो रहथि, तोरा कोन काज छौ? अनमनस्क भऽ कऽ ओ बजलाह। से की? हमर उत्सुकता बढ़ि गेल। आँखिसँ तऽ किछु देखने नहि छियै तखन की कहियौ मुदा लोकसब विचित्र विचित्र गप कहै छै जयभद्र शतरञ्जक चालि चलैत बजलाह। लोक की कहै छै? खेलाएब छोड़िकऽ हम पुछलियनि। तखन बड्ड निहोर जखन बड्ड निहोरा करबाक के केलाक पश्चात जयभद्र जे कथा कहलनि तकर सारांश इएह थिक जे 50म वर्षक वयसमे गामक लोअर इसकुलके शिक्षक श्री रघुदत्त पाठक स्वर्ग चलि गेलाह तऽ रहि गेलथिन प्रौढ़ा पत्नी युवती कुमारि कन्या आ तिनकर कपारपर 800-9 सए रुपैआके कर्जा। स्वर्गीय पाठक जीक पत्नी तऽ हुनका जीविते कटिहार आ पूर्णियाक हवा खाए लागल रहथिन मुदा मरबाक पश्चात मरलाक पश्चात बेटी सेहो राति राति भरि आङनसँ बाहर रहऽ लगलथिन। इएह बेटी छथि दमिया अथवा दम्मो अथवा दमयन्ती अथवा मोनहारि साँझखन नाहपर ओहि ओहि पार जाइवाली। ई दमयन्ती पहिने बड्ड सुशील कन्या छल मुदा माय हिनको चौपट कऽ देलकनि आ माइयोके कोन दोख ने जमीन ने जायदाद ने खेत पथार ने गहना गुड़िया आ ने आङ्गन कुलमे केओ पुरुष गाममे कोनो व्यक्तिक हृदयमे दया मायाके लेश नहि तखन उदर पूर्ति कोना कयल जाय। तखन देह नहि बेचल जाए तऽ आर कोन उपाय? जयभद्रक गपसँ मोन आर व्यथित भऽ गेल। दमयन्तीक कथासँ हृदयपर दुःखक आकाश खसि पड़ल। 3-4 दिनक पश्चात किछु स्थिर निश्चयसँ दमयन्तीक आङन दिस विदा भेलहुँ। आङनमे दमयन्ती एसगरे बैसल रौद तापि रहल छल। हमरा देखि कऽ उठल ओही मुद्रामे उठल नहि ओही मुद्रामे बैसले ओ रहि गेल। गप हमरे आरम्भ करऽ पड़ल। ई विचारि पुछलियनि जे माय कतऽ गेल छथि? तड़ाकसँ बिजली जकाँ घुमिकऽ दमयन्ती ठाढ़ि भऽ गेल। फेर हमरा लग अबैत बाजल, मायसँ कोन काज अछि? माय गेल छथि रामबाबूक दलानपर हुनका नोत देबाक हेतु। रातिखन रामबाबू एतहि भोजन करताह, एतहि राति भरि रहताह। अहाँके मायसँ कोन काज? फेर हमरा दिस ताकि दमयन्ती चुप भऽ गेल आ सभ गप हमरा बुझबामे आबि गेल। रामबाबू छलाह गामक जमींदार, आब छथि कांग्रेसक वयोवृद्ध नेता। दमयन्ती सन असहाय दुखिता पतिताक रक्षा केनाइ तऽ हुनकर धर्म थिकनि ने। ननगिलाटक मैल फाटल नुआसँ आँखिक कोर पोछैत दमयन्ती बाजल, ओहि दिन महादेव थानमे अहाँ हमर प्रार्थना सुनने छलहुँ ने फूल भैया? अहूँके की महादेव हमरा हमरा भेज हमरा भोजने देबाक हेतु पैसे देबाक हेतु पठौने छथि? हम की उत्तर दितियै? स्तब्ध भऽ कऽ हुनके दिस तकैत रहलहुँ। ओ आगू बजली, अहाँ सब पुरुष छी ने? निस्सहाय नारी जातिपर दया करबामे अहाँ सबके गौरवके अनुभव होइत अछि। मुदा हम स्त्री नहि छी फूल भैया। हम तऽ माटिक फूटल हाँड़ी छी। हमरापर दया करबाक कोनो प्रयोजन नहि। अहाँ जाउ। बाजिते बाजिते अकस्मात दमयन्ती भनसा घरमे चलि गेल। हिचुकि हिचुकि कऽ कनबाक ओकर स्वर बड़ी काल धरि वज्र सन हमरा हृदय पर खसैत रहल। चुपचाप अपना आङ्गन दिस हम घुरि अयलहुँ, अपना मामाके अङ्गना। साँझ फेर ओही शिव मन्दिर लग गेलहुँ, प्रायः दमयन्तीसँ भेँट भऽ जाय। अनुमान सत्ये भेल, रस्तेमे भेट गेल। कनैलक गाछसँ फूल तोड़ैत, मुदा ओकरा टोकबाक साहस नहि भेल हमरा। बिना ओकरा दिस तकने आगू जाय लगलहुँ कि बामा हाथसँ धरतीपर खसल आँचर सम्हारैत खिलखिला कऽ कनैलक फूल विकसित कनैलक पूर्ण विकसित पुष्प जकाँ हँसय लागल। एहि अप्रत्याशित हँसीमे कोनो व्यङ्ग नहि अछि, आत्मीयता अछि, स्नेह अछि। इएह निश्चित करबाक उपरान्त ठाढ़ भऽ गेलहुँ। ओकरा फूल तोड़ब तोड़ल भऽ गेल छलै। लग अबैत बाजल छल, आइ काल्हि बड़ शिव भक्त भऽ गेल छी भूल बाबू। नित्य महादेवक दर्शन करऽ अबै छी अपने। एहि अकस्मात स्नेह प्रदर्शनसँ बड़ प्रसन्नता भेल। हमरा कहलियनि जे भक्तिसँ भक्ति तऽ एक तरहक संक्रामक रोग थिकै ने। भक्ति तऽ एक प्रकारक संक्रामक रोग थिकै ने। बड़ पैघ बात लिखलखिन हँ एहिठाम राजकमल जी। अहाँ सभक भक्ति देख हमरो भोला बाबासँ आकर्षण भऽ गेल अछि। फेर वएह खिलखिल मृदु हँसी, वएह अपराजिता मुस्कान। कनिये दूरपर गामक किछु चिन्हार व्यक्ति आबि रहल छलाह। हुनके दिस इंगित कऽ कऽ दमयन्ती बजली, अहाँ चलि जाउ। ओ सभ देखता तऽ फुसिये किछु ने किछु गप्प बनेता। आ बिना कोनो उत्तरक प्रतीक्षा केने ओ मन्दिरक भीतर चलि गेली। हमहूँ चल एलहुँ जयभद्रक आङनमे। जखन जयभद्रक पत्नी चाह दऽ गेली आ हम दुनू मित्र शतरंजक तैयारी करऽ लगलहुँ तऽ जयभद्र हँसैत पुछलनि जे मित्र, दमयन्ती बड़ पसिन्न भऽ गेल अहाँके की? नहि, से की? हम लजाइत उत्तर देलियनि। शतरंजक बिसात पोछबैत ओ कहलनि जे मित्र, रातिक अन्हारमे तऽ कतहु जायब, किछु करब अधलाह नहि, मुदा दिन देखार अहाँ दमियासँ गप्प करब तऽ लोक अवश्ये अधलाह कहत अहाँके। एतबेमे जयभद्रक खबास कुंजा धानुक दौड़ल आयल। हँफैत हँफैत बाजल, जयभद्र मालिक, जल्दी चलियौ, महादेव थान लग बड़का तमाशा भेल भेल हइ। जयभद्र पुछलथिन, की तमाशा भेलै रे? तमाशा की हेतै मालिक, दम्मो दीदी पकड़ा पकड़ा गेलै हथिन, पकड़ायल गेल हथिन मन्दिरके पिछुतीमे। एतबा कहि कऽ कुञ्जा भागल। ओकरे पाछाँ हमहूँ दुनू मित्र दौड़लहुँ। राम बाबूके दरवाजापर सुइयो राखैके जगह नहि। मन्दिर सबसँ पकड़ा कऽ दमयन्ती एतहि आनल गेल छल। गामक प्रतिष्ठित व्यक्तिके मध्यमे बैसल छलाह गामक सरपञ्च महगू बाबू, मिडिल स्कूलके प्रधानाध्यापक यादव जी, ग्रामसेवक बोकाइ झा, वैद्यराज मतिराम झा, पुबाइ टोलक चौधरी, पछबाइ टोलक रामजी मिश्र आ एहने बहुतो व्यक्तित्व। ओरियानीमे लटकल पाँच छओ टा लालटेन आ तकरे बीच बेहोश सन भेल पड़ल दमयन्ती। रक्तसँ भीजल केश, सौंसे मुँह पर छिड़ियायल मुनल सितुआ सन आँखि, केहनी ठेहुन आओर कतेक ठामसँ चुबैत शोणित। हम दुनू मित्र जा कऽ रामबाबू लग बैसि रहलहुँ। रामबाबू बजलाह, फूल बाबू, सभकेँ तऽ ई बुझले छैक जे दमिया केहन चरित्रक अछि। एखनहि मन्दिरक पछुआड़मे पकड़ा पकड़ल गेल अछि। एतेक मारि पड़लैक अछि तैयो नहि किछु कहैत अछि, मुँह खोलिते नहि अछि जे सङ्गमे के पुरुष छलै से ई नहि बुझैए। बोकाइ झा बजलाह, इह, इहो नहि विचार भेलै, धर्मस्थान छियै, धन्य हे महारानी। देवराज बाजल, तोहूँ खूब हँस हँकैत छह। बेस्याके हेतु तऽ धर्मस्थले असली कर्मस्थल थिकै ने हौ। चौधरीजी बजलाह, घोर कलयुग आबि गेल अछि। तुलसीदास ठीके लिखने छथि। आ तुलसीदासक चौपाइसँ धर्मसभाक कार्य कार्यक्रम प्रारम्भ भेल। मुखियाजी बजलाह, प्रश्न अछि जे आइ दमियाकेँ की कयल जाय? एहन पापिष्टाके गाममे रहबाक कोनो अधिकार नहि छैक हमरा विचारे। बीचेमे गपके लोकैत जयभद्र कहलथिन, मुदा दमियाक संगे छल के? महगू बाबू बजलाह, हँ, इहो गप विचारणीय अछि। जाबत धरि ई नहि पता चलय जे छल के ताबत किछु होयब कठिन छै। एतबेमे दमयन्तीके होश भऽ गेलै। ओ उठि कऽ ठाढ़ भऽ गेल। हमरा संगे केओ नहि छल। हम मन्दिरमे पूजा करैत छलहुँ। अहाँ सब फुसियाह छी। दमयन्ती बजिते छलीह कि फेर बेहोश भऽ कऽ धरतीपर पड़ि खसि पड़ली। हमरा नहि रहल गेल। उठलहुँ, कुञ्जा खबासके पानि आनय कहलियै। दमयन्तीके पानि देलियै, मुँह धुआके देलियै। ओकरा होश भऽ गेलै। अन्तमे निश्चय भेल जे काल्हि दिनमे सौँसे गामक लोक जमा होयत आ तखन दमयन्तीके पञ्चैती कयल जेतै। एतद्धि रामायणम। राति भरि नीन्द नहि भेल हमरा। 4 बजे भोरे घरक धारक कात गेलहुँ। चारू कात अन्हार छल। घाटपर राखल छल नाह, ओहीपर जा कऽ बैसि रहलहुँ। सिगरेट जरबिते छलहुँ कि घाटपरसँ केओ बाजल, ओहि ओहि पार जाइ छी फूल बाबू? अकस्मात भयसँ देह सिहरि उठल। मुदा फेर वएह खिलखिल हँसी, वएह अपराजित मुस्कान, वएह सुमधुर स्वर लहरी। ई तऽ अपरिचिता नहि, चिरपरिचिता छथि। आइ 2 माससँ पटनामे छी। सेक्रेटेरिएटमे नौकरी भऽ गेल अछि। नया टोलामे 25 टाकाके बासा लेने छी। नित्य विचारै छी जे जयभद्रके चिट्ठी लिख देबनि जे मुदा वेद व्यास वेद व्यासक मत्स्यगन्धाक जीवन हँसी आ सङ्गीतमय स्वरसँ स्वरमे सब काज बिसरि बिसरि जाइत बिसरा जाइत अछि आ मत्स्यगन्धा आब पुष्पगन्धा भऽ गेल छथि। तऽ बेस श्रोतागण, आइ ई एकटा रचना रखलहुँ हँ। ई रचना वैदेहीमे जुलाई 1956मे छपल छलै। रचना केहन लागल अपन प्रतिक्रिया राखल आ अपना मित्र मण्डलीमे एकरा सबके शेयर सेहो करब। जगदम्बाके कृपा अहाँ सब पर बनल रहए, शुभकामनाके संग जय मिथिला, जय मैथिली।